हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। आइ अत्यन्त पावन दिन पर हमरा अहाँ सभसँ मोनक बात करबाक अवसर भेटल अछि। आइ चैत मासक शुक्ल पक्षक प्रतिपदा तिथि अछि। आइसँ चैत नवरात्रा प्रारम्भ भऽ रहल अछि। आइ भारतीय नववर्षक सेहो आरम्भ भऽ रहल अछि। एहि बेर विक्रम संवत 2082 शुरू भऽ रहल अछि। एखन हमरा सोझाँ अहाँ सभक अनेक चिट्ठी राखल अछि। कोनो बिहारसँ अछि, कोनो बंगालसँ, कोनो तमिलनाडुसँ अछि तऽ कोनो गुजरातसँ। एहि सभमे अत्यन्त रोचक ढङ्गसँ लोकसभ अपन मोनक बात लिखि कऽ पठौलनि अछि। अनेक चिट्ठीमे शुभकामना अछि, बधाई सन्देश सेहो अछि। परन्तु हमर मोन करैछ जे आइ हम अहाँ सभकेँ किछु सन्देश सुनाबी। सभकेँ उगादी उत्सवक शुभकामना। अगिला सन्देश अछि, सभकेँ उगादी उत्सवक शुभकामना। आब एकटा आरो चिट्ठीमे लिखल अछि, संसार पाड़वाक शुभकामना। अगिला सन्देशमे लिखल गेल अछि, गुड़ी पाड़वाक अवसर पर हार्दिक शुभेच्छा। हमर एकटा संगी लिखलनि अछि, सभकेँ विशु पर्वक शुभकामना। एक गोट आरो सन्देश अछि, सभकेँ नव वर्ष पुथांडु केर शुभकामना। संगी लोकनि, अहाँ सब तऽ बुझि गेल हैब जे ई सभ फराक फराक भाषामे पठाओल गेल सन्देश अछि। मुदा की अहाँ सभ एकर कारण जनैत छी? इएह तऽ ओ विशेष बात अछि जे अहाँ संग चर्च करबाक अछि। हमरा देशक फराक फराक राज्यमे आइ आ अगिला किछु दिनमे नव वर्ष प्रारम्भ भऽ रहल अछि आ ई सभ सन्देश नव वर्ष ओ विभिन्न पाबनिक बधाई केर अछि। एहि लेल हमरा फराक फराक भाषामे लोकसभ शुभकामना पठौलनि अछि। संगी लोकनि, आइ कर्नाटक, आंध्र प्रदेश ओ तेलंगानामे उगादी पर्व बहुत उत्साहक संग मनाओल जा रहल अछि। आइए महाराष्ट्रमे गुड़ी पड़वा मनाओल जा रहल अछि। विविधतासँ भरल अपन देशमे फराक फराक राज्यमे अगिला किछु दिनमे असममे रोंगाली बिहू, बंगालमे पोइला बोइशाख आ कश्मीरमे नवरेहक उत्सव मनाओल जायत। एहिना 13सँ 15 अप्रैलक बीच देशक फराक फराक भागमे पाबनि तिहारक बेस उछाह देखबामे आओत। एकरो लऽ कऽ उत्साहक वातावरण अछि आ ईदक पाबनि तऽ आबिए रहल अछि। अर्थात ई सम्पूर्ण मास त्योहारक अछि, पाबनिक अछि। हम देशक लोककेँ एहि पाबनि तिहार सभक बहुत बहुत बधाई दैत छी। हमर ई पाबनि तिहार भने फराक फराक क्षेत्रमे होय, परञ्च ई देखबैछ जे भारतक विविधतामे कोना एकता गाँथल अछि। एहि एकताक भावनाकेँ हमरा सभकेँ निरन्तर मजगूत करैत रहबाक अछि। संगी लोकनि, जखन परीक्षा प्रारम्भ होबऽ लगैत अछि, युवा संगी लोकनिक संग हम परीक्षा पर चर्चा करैत छी। आब परीक्षा सभ भऽ चुकल अछि। अनेक रास स्कूलमे तऽ दोबारा वर्ग शुरू करबाक तैयारी चलि रहल अछि। एकर बाद गर्मी छुट्टीक समय सेहो आबऽ बला अछि। बरखक एहि समय केर नेना लोकनिकेँ बेस प्रतीक्षा रहैत छनि। हमरा तऽ अपन बाल्यपनक दिन मोन पड़ि गेल, जखन हम आ हमर सहपाठी लोकनि दिन भरि किछु ने किछु उत्पात मचबैत रहैत छलहुँ। मुदा एकरा संगहि हमसभ किछु संरचनात्मक काज सेहो करैत छलहुँ, सीखितो छलहुँ। गर्मीक दिन पैघ होइछ। एहिमे बच्चा लोकनिक लेल करबा लेल बहुत किछु होइछ। ई समय कोनो नव शौखकेँ अपनेबाक ओ अपन हुनरकेँ आरो परिपक्व करबाक सेहो होइत अछि। आइ बच्चा सभ लेल एहन प्लेटफॉर्म केर कमी नहि अछि जतय ओ बहुत किछु सीखि सकैत छथि। जेना कोनो संस्था टेक्नोलॉजी कैंप चला रहल होय तऽ बच्चा लोकनि ओतय ऐप बनेबाक संगहि ओपन सोर्स सॉफ्टवेयर केर विषयमे जानि सकैत छथि। जँ कतहु पर्यावरणक गप्प होय, थिएटरक गप्प होय वा लीडरशिप केर गप्प होय, एहन भिन्न भिन्न विषयक कोर्स होइत रहैत अछि तऽ ओहू सभसँ जुड़ि सकैत छथि। एहन अनेक स्कूल अछि जे स्पीच वा ड्रामा सिखबैत अछि, जे बच्चा सभक बहुत काज अबैछ। एहि सभक अतिरिक्त अहाँ सभ लग एहि छुट्टीमे अनेक ठाम चलि रहल स्वयंसेवी गतिविधि ओ सेवा कार्य सभसँ जुड़बाक अवसर अछि। एहन कार्यक्रम सभकेँ लऽ कऽ हमर एकटा विशेष आग्रह अछि। जँ कोनो संगठन, कोनो स्कूल अथवा सामाजिक संस्था वा फेर साइंस सेंटर एहन ग्रीष्मकालीन गतिविधि करबा रहल होय तऽ ओकरा हैशटैग माय होलीडेज संग अवश्य शेयर करी। एहिसँ देश भरिक बच्चा ओ हुनक माता-पिताकेँ एहि विषयमे सुगमतासँ जनतब भेटि सकत। हमर युवा संगी लोकनि, आइ हम अहाँ सभसँ माय भारत केर ओहि खास कैलेंडरक सेहो चर्च करऽ चाहब जे ग्रीष्मावकाश हेतु बनाओल गेल अछि। एहि कैलेंडरक एक प्रति हमरा सोझाँ राखल अछि। हम एहि कैलेंडरसँ किछु विलक्षण प्रयासक चर्च करऽ चाहैत छी। जेना माय भारत केर स्टडी टूरमे अहाँ ई जानि सकैत छी जे हमर जन औषधि केंद्र कोना काज करैत अछि। अहाँ वाइब्रेंट विलेज अभियान केर हिस्सा बनि कऽ सीमावर्ती गाम सभमे एकटा विलक्षण अनुभव प्राप्त कऽ सकैत छी। एकरा संगहि ओतय संस्कृति ओ खेल गतिविधिक प्रतिभागी अवश्य बनि सकैत छी। ओतहि अम्बेडकर जयंती पर पदयात्रामे भाग लऽ कऽ अहाँ संविधानक मूल्यक प्रति जागरूकताक प्रचार-प्रसार कऽ सकैत छी। बच्चा सभ आ हुनक माता-पितासँ सेहो हमर विशेष आग्रह अछि जे ओ छुट्टीक अनुभवकेँ हैशटैग होलीडे मेमोरीज केर संग अवश्य जोड़थि। हम अहाँ सभक अनुभवकेँ आगाँ आबयवला मोनक बातमे सम्मिलित करबाक प्रयास करब। हमर प्रिय देशवासी लोकनि, गर्मीक मौसम प्रारम्भ होइतहि शहर-शहर, गाम-गाममे पानि बचेबाक तैयारी शुरू भऽ जाइत अछि। अनेक राज्यमे वाटर हार्वेस्टिंगसँ जुड़ल काज आ जल संरक्षणसँ जुड़ल काज नव गति पकड़लक अछि। जल शक्ति मंत्रालय ओ फराक-फराक स्वयंसेवी संस्था सभ एहि दिशामे काज कऽ रहल अछि। देशमे हजारों कृत्रिम पोखरि, check dam, borewell recharge, community soak pit केर निर्माण भऽ रहल अछि। प्रत्येक बरख जकाँ एहू बेर कैच द रेन अभियान हेतु ठानि लेल गेल अछि। इहो अभियान सरकारक नहि अपितु समाजक अछि। जनता जनार्दन केर अछि। जल संरक्षणसँ बेसीसँ बेसी लोककेँ जोड़बाक लेल जल संचय जन भागीदारी अभियान सेहो चलाओल जा रहल अछि। प्रयास इएह अछि जे जे प्राकृतिक संसाधन हमरा भेटल अछि ओकरा हम अगिला पीढ़ी धरि सुरक्षित पहुँचाबी। संगी लोकनि, बरखाक बुन्नकेँ संरक्षित कऽ हम सभ बहुत रास पानिकेँ बर्बाद हेबासँ बचा सकैत छी। विगत किछु बरखमे एहि अभियानक अन्तर्गत देशक अनेक भागमे जल संरक्षणक अभूतपूर्व काज भेल अछि। हम अहाँकेँ एकटा मनगर आँकड़ा दैत छी। पछिला सात-आठ बरखमे नव बनल टैंक, पॉन्ड ओ अन्य जल संरक्षण संरचनासँ 11 बिलियन घन मीटरसँ बेसी पानिक संरक्षण भेल अछि। आब अहाँ कहब कि 11 बिलियन घन मीटर पानि वास्तवमे कतेक पानि होइछ? संगी लोकनि, भाखड़ा नांगल बान्हमे जे पानि जमा होइत अछि तकर फोटो अहाँ अवश्य देखने हैब। ई पानि गोविन्द सागर झीलक निर्माण करैछ। एहि झीलक लम्बाइए 90 किलोमीटरसँ बेसी अछि। एहि झीलमे सेहो नौ-दस बिलियन घन मीटरसँ बेसी पानि संरक्षित नहि भऽ सकैत अछि। मात्र नौ-दस बिलियन घन मीटर। आ देशवासी लोकनि अपन छोट-छोट प्रयाससँ देशक फराक-फराक भागमे 11 बिलियन घन मीटर पानिक संरक्षणक ओरियाओन कऽ लेलनि अछि। भेल ने ई सनगर प्रयास? संगी लोकनि, एहि दिशामे कर्नाटक केर गडग जिला केर लोक सभ एकटा उदाहरण प्रस्तुत केलनि अछि। किछु बरख पहिने एतुका दू गोट गामक झील पूरा-पूरी सुखा गेल। एक समय एहनो आयल जखन ओतय पशुकेँ पानि पीबाक हेतु सेहो पानि नहि बाँचल। क्रमशः झील घास फूस ओ झाड़ी सभसँ भरि गेल। मुदा गामक किछु लोक झीलकेँ पुनर्जीवित करबाक निर्णय लेलनि आ काजमे जुटि गेलाह। आ कहल गेल अछि ने, जहाँ चाह वहाँ राह। गामक लोकक प्रयास देखि कऽ लगपासक सामाजिक संस्था सभ सेहो एहिसँ जुड़ि गेल। सभ लोक मिलि कऽ कचरा आ कादो साफ केलनि आ किछु अन्तरालक बाद झीलवला जगह एकदम साफ भऽ गेल। आब लोकके प्रतीक्षा अछि बरखा शुरू होयबाक। वास्तवमे ई कैच द रेन अभियानक सनगर उदाहरण अछि। संगी लोकनि, अहूँ सभ सामुदायिक स्तर पर एहन प्रयास सभसँ जुड़ि सकैत छी। एहि जन आन्दोलनकेँ आगाँ बढ़ेबाक लेल अहूँ सभ अवश्य योजना बनाउ। आ अहाँकेँ एक गोट आओर बात मोन रखबाक अछि। भऽ सकय तऽ गर्मीमे अपना घरक आगाँ घैलमे ठंडा जल अवश्य राखी। घरक छत पर वा ओसारामे सेहो पक्षी सभक लेल पानि राखू। देखब जे ई पुण्य काज कऽ कऽ अहाँकेँ कतेक नीक लागत। संगी लोकनि, मोनक बातमे आ बात हुबाक उड़ानक, चुनौतीक बादो उछाह देखेबाक। किछुए दिन पूर्व सम्पन्न भेल खेलो इंडिया पारा गेम्समे एक बेर फेरो खेलाड़ी लोकनि अपन लगन ओ प्रतिभासँ सभकेँ चमत्कृत कऽ देलनि। एहि बेर पहिनेसँ बेसी खेलाड़ी लोकनि एहि खेलमे भाग लेलनि। एहिसँ पता चलैत अछि जे पारा स्पोर्ट्स केना लोकप्रिय भऽ रहल अछि। हम खेलो इंडिया पारा गेम्समे भाग लेबयवला सभ खेलाड़ी लोकनिकेँ हुनकर सनगर प्रयास लेल बधाई दैत छी। हरियाणा, तमिलनाडु आ यूपी केर खेलाड़ी सभकेँ पहिल, दोसर आ तेसर स्थान प्राप्त करबाक लेल शुभकामना दैत छी। एहि खेल सभमे हमर दिव्यांग खेलाड़ी सभ 18 गोट राष्ट्रीय रिकॉर्ड सेहो बनौलनि, जाहिमे 12 गोट हमर महिला खेलाड़ी सभक नाम रहल। एहि बेरका खेलो इंडिया पारा गेम्समे गोल्ड मेडल जीतयवला आर्म रेसलर जॉबी मैथ्यू हमरा चिट्ठी लिखलनि अछि। हम हुनक पत्रक किछु भागकेँ पढ़ि कऽ सुनाबऽ चाहैत छी। ओ लिखलनि अछि, मेडल जीतब बहुत विशेष होइत अछि, मुदा हमर संघर्ष मात्र पोडियम पर ठाढ़ होबा धरि सीमित नहि अछि। हम प्रत्येक दिन एकटा लड़ाई लड़ैत छी। जीवन अनेक प्रकारसँ हमर परीक्षा लैत अछि। बहुत कम लोक हमर संघर्षकेँ बुझि पबैत छथि। एकर बादो हम साहसक संग आगाँ बढ़ैत छी। हम अपन सपनाकेँ पूरा करबामे जुटैत छी। हमरा ई विश्वास रहैछ जे हम ककरोसँ कम नहि छी। वाह जॉबी मैथ्यू, अहाँ कमाल लिखलहुँ अछि, अद्भुत लिखलहुँ अछि। एहि पत्रक लेल हम अहाँक प्रति आभार व्यक्त करैत छी। हम जॉबी मैथ्यू ओ अपन सभ दिव्यांग संगी लोकनिसँ ई कहब जे अहाँक प्रयास हमरा लेल बहुत पैघ प्रेरणा अछि। संगी लोकनि, दिल्लीमे एक गोट आरो भव्य आयोजन लोककेँ प्रेरित कऽ कऽ जोशसँ भरि देलक अछि। एकटा इनोवेटिव आइडियाक रूपमे पहिल बेर फिट इंडिया कार्निवाल केर आयोजन कयल गेल। एहिमे फराक फराक क्षेत्रक प्रायः 25,000 लोक भाग लेलनि। हिनका सभक एकहिटा लक्ष्य छल, फिट रहब आ फिटनेसकेँ लऽ कऽ जागरूकताक प्रसार करब। एहि आयोजनमे सम्मिलित लोककेँ हुनक स्वास्थ्यक संग-संग पोषणसँ जुड़ल जनतब सेहो भेटलनि। हमर आग्रह अछि जे अपन क्षेत्रमे सेहो एहि प्रकारक कार्निवालक आयोजन करी। एहि पहलमे माय भारत अहाँके मदति पहुँचा सकैत अछि। संगी लोकनि, हमर स्वदेशी खेल आब लोकप्रिय संस्कृतिक रूपमे घुलि मिल रहल अछि। प्रसिद्ध रैपर हनुमान काइंडकेँ तऽ अहाँ सब जनिते हेबनि। आइ काल्हि हुनक नव गीत रन it up खूब प्रसिद्ध भऽ रहल अछि। एहिमे कलारीपयट्टू, गतका ओ थांगता सदृश हमर पारम्परिक मार्शल आर्ट्सकेँ सम्मिलित कयल गेल अछि। हम हनुमान काइंडकेँ बधाई दैत छियनि जे हुनक प्रयाससँ हमर पारम्परिक मार्शल आर्ट्सक विषयमे दुनिया भरिक लोक जानि पाबि रहल छथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, प्रत्येक मास हमरा माई गॉव आ नमो ऐप पर अहाँ सभक अनेक संदेश भेटैत अछि। किछु संदेश हमर मोनकेँ छूबि लैत अछि आ किछु हमरा गर्वसँ भरि दैत अछि। कतेक बेर तऽ एहि संदेश सभमे हमर संस्कृति ओ परम्पराक विषयमे विलक्षण जनतब भेटैत अछि। एहि बेर जे संदेश हमर ध्यान खिंचलक ओकर चर्च हम अहाँक संग करऽ चाहैत छी। वाराणसी केर अथर्व कपूर, मुंबई केर आर्यश लीखा ओ अत्रेय मान हमरा हालक मॉरीशस यात्रा पर अपन भावना लिखि पठौलनि अछि। ओ लिखलनि अछि जे एहि यात्राक क्रममे गीत गबय केर परफॉर्मेंससँ हुनका बहुत आनंद भेटलनि। पूर्वी उत्तर प्रदेश ओ बिहारसँ आयल बहुत रास पत्रमे हमरा एहने भावुकता देखबाक हेतु भेटल अछि। मॉरीशस गीत गबय केर सनगर प्रस्तुतिक क्रममे हम जे अनुभव केलहुँ ओ वास्तवमे अद्भुत अछि। संगी लोकनि, हम जखन जड़िसँ जुड़ल रहैत छी तऽ कतबो पैघ अन्हर आबय ओ हमरा उखाड़ि नहि पबैत अछि। अहाँ कल्पना करू जे प्रायः 200 बरख पहिने भारतसँ अनेक लोक गिरमिटिया मजूरक रूपमे मॉरीशस गेल छलाह। ककरो ई पता नहि छल जे आगाँ की हैत। मुदा समयक संग ओ ओतय रचि बसि गेलाह। मॉरीशसमे ओ अपन एकटा पैघ परिचिति बनौलनि। ओ अपन विरासतिकेँ सहेजि कऽ रखलनि आ जड़िसँ जुड़ल रहलाह। मॉरीशस एकर एकसर उदाहरण नहि अछि। पछिला बरख जखन हम गुयाना गेल छलहुँ तऽ ओतुका चौताल प्रस्तुति हमरा बहुत प्रभावित केने छल। संगी लोकनि, आब हम अहाँकेँ एक गोट ऑडियो सुनबैत छी। अहाँ ई विचारि रहल हैब जे ई हमर देशक कोन भागक बात अछि, लेकिन अहाँकेँ ई जानि कऽ विस्मय हैत जे एकर सम्बन्ध फिजीसँ अछि। ई फिजीक एकटा अत्यन्त लोकप्रिय फगवा चौताल अछि। ई गीत आ संगीत केकरो जोशसँ भरि दैत अछि। हम अहाँकेँ एकटा आरो ऑडियो सुनबैत छी। ई ऑडियो सूरीनामक चौताल अछि। एहि कार्यक्रमकेँ टीवी पर देखनिहार देशवासी सूरीनामक राष्ट्रपति आ हमर मित्र चान संतोखी जीकेँ एकर आनन्द लैत देखि सकैत छियनि। बैसार ओ गीतक ई परम्परा ट्रिनिडाद ओ टोबैगोमे सेहो बेस लोकप्रिय अछि। एहि सभ देशमे लोक रामायण खूब पढ़ैत छथि। एतय फगवा बेस लोकप्रिय अछि आ सभ भारतीय पाबनि-तिहार पूर्ण उत्साहक संग मनाओल जाइत अछि। हुनक कतेको गीत भोजपुरी, अवधी वा फेर मिश्रित भाषामे होइछ। कखनो-कखनो ब्रज ओ मैथिलीक सेहो उपयोग होइत अछि। एहि देश सभमे हमर परम्पराकेँ जोगा कऽ राखऽवला लोक सभ प्रशंसनीय छथि। संगी लोकनि, दुनियामे एहनो कतेक संगठन अछि जे बरखोसँ भारतीय संस्कृतिकेँ संरक्षित रखबाक काज कऽ रहल अछि। एहने एकटा संगठन अछि Singapore Indian fine arts society. भारतीय नृत्य, संगीत ओ संस्कृतिकेँ रक्षा करबामे ई संगठन अपन गौरवशाली 75 बरख पूरा केलक अछि। एहि अवसरसँ जुड़ल कार्यक्रममे सिंगापुरक राष्ट्रपति श्रीमान Tharman Shanmugaratnam ji guest of honour छलाह। ओ एहि संगठनक प्रयासक खूब प्रशंसा कयलनि। हम एहि टीमकेँ अपन बहुत बहुत शुभकामना दैत छी। संगी लोकनि, मोनक बातमे हम देशवासी लोकनिक उपलब्धिक संग सामाजिक विषयक चर्च सेहो करैत छी। कतेक बेर चुनौती सभ केर सेहो चर्च होइत अछि। एहि बेरक मोनक बातमे हम एकटा एहन चुनौतीक विषयमे कहऽ चाहैत छी जे सोझे सोझ हमरा सभसँ जुड़ल अछि। ई चुनौती अछि टेक्सटाइल वेस्टक। अहाँ सोचि रहल हैब जे आब ई टेक्सटाइल वेस्ट कोन नव समस्या आबि कऽ ठाढ़ भऽ गेल। वस्तुतः टेक्सटाइल वेस्ट आइ सम्पूर्ण विश्वक लेल एकटा नव चिन्ताक कारण बनि गेल अछि। आइ काल्हि दुनिया भरिमे पुरान कपड़ाकेँ जल्दीसँ जल्दी हटा कऽ नव कपड़ा लेबाक चलन बढ़ि रहल अछि। की अहाँ ई सोचलहुँ अछि जे पुरान कपड़ा पहिरब छोड़ि दैत छी तऽ ओकर की होइछ? इएह टेक्सटाइल वेस्ट बनि जाइत अछि। एहि विषयमे वैश्विक स्तर पर बहुत शोध भऽ रहल अछि। एकटा शोधमे ई तथ्य निकलल अछि जे मात्र 1%सँ कम टेक्सटाइल वेस्टकेँ नव कपड़ामे रिसाइकिल कयल जाइत अछि। भारत दुनियाक तेसर एहन देश अछि जतय सभसँ बेसी टेक्सटाइल वेस्ट निकलैत अछि। ई बड़ पैघ चुनौती अछि, मुदा हमरा ई खुशी अछि जे अपना देशमे एहि चुनौतीसँ उबरबाक लेल अनेक सराहनीय प्रयास कयल जा रहल अछि। भारतीय स्टार्टअप्स द्वारा टेक्सटाइल रिकवरी सुविधा पर काज शुरू कयल गेल अछि। एहन अनेक टीम अछि जे कचरा बिछयवला हमर भाय बहिनक सशक्तिकरण लेल सेहो काज कऽ रहल अछि। अनेक युवा संगी सस्टेनेबल फैशनक प्रयासमे जुटल छथि। ओ पुरान कपड़ा ओ जूता चप्पलकेँ रिसाइकिल कऽ कऽ जरूरतमंद धरि पहुँचबैत छथि। टेक्सटाइल वेस्टसँ सजावट केर वस्तु, हैंडबैग, स्टेशनरी आ खेलौना आदि बनाओल जा रहल अछि। अनेक संस्था आइ काल्हि सर्कुलर फैशन ब्रांडकेँ लोकप्रिय बनेबामे लागल अछि। नव नव रेंटल प्लेटफॉर्म सेहो खुजि रहल अछि जतय डिजाइनर कपड़ा किराया पर भेटि जाइत अछि। किछु संस्था सभ पुरान कपड़ाकेँ दोबारा उपयोग जोगर बना कऽ गरीब धरि पहुँचबैत अछि। संगी लोकनि, टेक्सटाइल वेस्टसँ निपटबामे किछु शहर सेहो अपन नव परिचिति बना रहल अछि। हरियाणाक पानीपत टेक्सटाइल रिसाइकिलिंग केर ग्लोबल हब केर रूपमे उभरि रहल अछि। बेंगलुरु सेहो इनोवेटिव टेक सॉल्यूशंससँ अपन एकटा फराक परिचय बना रहल अछि। एतय आधासँ बेसी टेक्सटाइल वेस्टकेँ जमा कयल जाइत अछि, जे दोसरो शहर सभक लेल एकटा उदाहरण बनि गेल अछि। एहि प्रकारेँ तमिलनाडुक तिरुपुर वेस्ट वाटर ट्रीटमेंट आ नवीकरणीय ऊर्जाक माध्यमसँ टेक्सटाइल वेस्ट मैनेजमेंटमे लागल अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ फिटनेसक संग संग काउंट केर बड़ पैघ भूमिका भऽ गेल अछि। एक दिनमे कतेक डेग चललहुँ तेकर काउंट, एक दिनमे कतेक कैलोरी खेलहुँ तेकर काउंट, कतेक कैलोरी जरौलहुँ तकर काउंट आ एतेक काउंट्स केर बीच एकटा काउंटडाउन शुरू होबय जा रहल अछि। अंतर्राष्ट्रीय योग दिवस केर काउंटडाउन। योग दिवसमे आब 100 दिनसँ सेहो कम समय रहि गेल अछि। जँ अहाँ अपन जीवनमे एखन धरि योगकेँ सम्मिलित नहि कयलहुँ अछि तऽ आबो अवश्य कऽ लिअ। एखनो देरी नहि भेल अछि। 10 बरख पहिने 21 जून 2015 कऽ पहिल अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाओल गेल छल। आब तऽ ई दिन योगक एकटा विराट महोत्सवक रूप लऽ लेलक अछि। मानवताकेँ भारत दिससँ एकटा एहन अनमोल उपहार अछि जे भविष्यक पीढ़ी लेल बहुत कारगर सिद्ध हैत। 2025 ईस्वी योग दिवसक थीम राखल गेल अछि yoga for one earth one health, अर्थात हम योगक माध्यमसँ सम्पूर्ण विश्वकेँ स्वस्थ बनेबाक कामना करैत छी। संगी लोकनि, ई हमरा सभ लेल गर्व करऽवला गप अछि जे आइ हमर योग आ पारम्परिक औषधिक प्रति सम्पूर्ण विश्वमे जिज्ञासा बढ़ि रहल अछि। पैघ संख्यामे युवा योग आ आयुर्वेदकेँ नीक स्वास्थ्यक एकटा उत्तम माध्यम मानि कऽ एकरा अपना रहल छथि। आब दक्षिणी अमेरिकाक चिली देशमे आयुर्वेद तीव्र गतिसँ लोकप्रिय भऽ रहल अछि। पछिला बरख हम ब्राजील देशक यात्राक क्रममे चिलीके राष्ट्रपतिसँ भेंट केने छलहुँ। आयुर्वेदक एहि लोकप्रियताकेँ लऽ कऽ हमरा सभक बीच बेस चर्च भेल छल। हमरा सोमोस इंडिया नामक टीमक विषयमे पता लागल अछि। स्पेनिश भाषामे एकर अर्थ अछि वी आर इंडिया। ई टीम प्रायः एक दशकसँ योग आ आयुर्वेदके बढ़ेबामे जुटल अछि। हुनक ध्यान चिकित्साक सङ्गहि शैक्षिक कार्यक्रम पर सेहो छनि। ओ आयुर्वेद ओ योगसँ सम्बन्धित जनतबकेँ स्पेनिश भाषामे अनूदित करबा रहल छथि। जँ मात्र पछिला बरखक गप करी तऽ हुनक फराक फराक आयोजन ओ पाठ्यक्रममे प्रायः 9000 लोक भाग लेलनि। हम एहि टीमसँ जुड़ल सभ लोककेँ हुनक एहि प्रयास लेल बहुत बहुत धन्यवाद दैत छियनि। हमर प्रिय देशवासी लोकनि, मोनक बातमे आब एकटा चटपटायल आ अटपटायल सवाल। की अहाँ कखनो फूलक यात्राक विषयमे विचारलहुँ अछि? गाछ वृक्षसँ निकलल किछु फूलक यात्रा मन्दिर धरि होइत अछि, किछु फूल घरकेँ सुन्दर बनबैत अछि तऽ किछु इत्रमे घुलि कऽ चारू दिस सुगन्धि पसारैत अछि। मुदा आइ हम अहाँकेँ फूलक एकटा आरो यात्राक विषयमे कहब। अहाँ महुआक फूलक विषयमे अवश्य सुनने हैब। हमर गामक लोक आ विशेष कऽ कऽ आदिवासी समुदायक लोक एकर महत्वकेँ नीक जकाँ जनैत छथि। देशक कतेको भागमे महुआ फूलक यात्रा एकटा नव रस्ता पर निकलि पड़ल अछि। मध्य प्रदेशक छिंदवाड़ा जिलामे महुआ फूलसँ कुकीज बनाओल जा रहल अछि। राजाखोह गामक 4 गोट बहिनक प्रयाससँ ई कुकीज बेस लोकप्रिय भऽ रहल अछि। एहि महिला लोकनिक संकल्प देखि कऽ एक गोट पैघ कंपनी हिनका सभकेँ फैक्ट्रीमे काज करबाक प्रशिक्षण देलक। एहिसँ प्रेरित भऽ कऽ गामक आनो महिला सभ एहिसँ जुड़लीह। हिनका लोकनिक बनाओल महुआ कुकीज केर मांग तीव्रतासँ बढ़ि रहल अछि। तेलंगाना केर आदिलाबाद जिलामे सेहो 2 गोट बहिन महुआ केर फूलसँ नव प्रयोग केलनि अछि। ओ एहिसँ अनेक प्रकारक पकवान बनबैत छथि, जकरा लोक बेस पसिन्न कऽ रहल छथि। हुनक पकवानमे आदिवासी संस्कृतिक मिठास सेहो अछि। संगी लोकनि, हम अहाँकेँ एकटा आरो सनगर फूलक विषयमे कहऽ चाहै छी आ एकर नाम अछि कृष्ण कमल। की अहाँ गुजरातक एकता नगरमे स्टैच्यू ऑफ यूनिटी देखबाक हेतु गेलहुँ अछि? स्टैच्यू ऑफ यूनिटी लग पैघ संख्यामे अहाँ कृष्ण कमलकेँ देखि सकैत छी। ई फूल पर्यटक लोकनिक मोनकेँ मोहि लैत अछि। ई कृष्ण कमल एकता नगरक आरोग्य वन, एकता नर्सरी, विश्ववन ओ मियावाकी फॉरेस्टमे आकर्षणक केन्द्र बनि गेल अछि। एतय योजनाबद्ध ढंगसँ लाखोक संख्यामे कृष्ण कमलक गाछ लगाओल गेल अछि। अहूँ जँ अपन चारू कात देखी तऽ अहाँकेँ फूलक मनोरंजक यात्राक विवरण देखबामे आओत। अहाँ अपन क्षेत्रमे फूलक एहन अद्भुत यात्राक विषयमे हमरो लिखब। हमर प्रिय संगी लोकनि, अहाँ हमरा संग पहिलुके जकाँ अपन विचार, अनुभव ओ जनतबक चर्च करैत रही। भऽ सकैत अछि अहाँक लग पासमे किछु एहन भऽ रहल होअय जे ओना तऽ सामान्य बुझाय, मुदा दोसरक लेल ओ विषय बहुत रोचक ओ नव हैत। अगिला मास हमर सभक भेंट फेरो हैत आ देशवासी लोकनिक ओहि बातक चर्च हैत जे हमरा सभकेँ प्रेरणासँ भरि दैत अछि। अहाँ लोकनिकेँ बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।